मिथिलांचलक महान पाबनि सामा चकेबा सम्पन्न भेल अछि। खरनासँ शुरू भेल सामा चकेबा पाबनि कार्तिक पूर्णिमाके दिन सम्पन्न हेबाक परम्परा अछि। भाय बहिनक स्नेहके ई पाबनि हमर अहाँक समाजमे चुगलाके केहन सजाय मिलबाक चाही सेहो संदेश दैत अछि। एक रिपोर्ट। अंगना सामा खेलू सामा खेलू गे सब बहनों भैया अंगना सामा खेलू कौने भैया लैता प्राण। मधेशक महत्वपूर्ण पाबनि सामा चकेवा सम्पन्न भेल छै। खास कऽ मधेशी आ थारू समुदायक महिला आ किशोरी सब सामा चकेवा लोक पाबनि हर्षोल्लास के संग मनबै छै। छठक खरना सँ शुरू भेल ई पाबनि कार्तिक पूर्णिमा के दिन सम्पन्न हेबाक परंपरा छै। शहरी क्षेत्र में लोप होबऽ लागल सामा चकेवा ग्रामीण क्षेत्र सब में विशेष महत्व के साथ होइत आयल छै। भाई बहिनक स्नेहक ई पाबनि हमरा अहाँ के समाज में चुगला के केहन सजाय मिलबाक चाही सेहो संदेश दै छै। भायक उमेर लंबा होए आ हुनका कोनो रोग नहि लागे, इहे विश्वास के साथ ई पाबनि मनाओल जाइ छै। स्कंद पुराण अनुसार सामा के बाबू कृष्ण छल, पति के नाव चारू वक्र छल। सामा के संबंध कोनो मुनि संग रहल कहि कऽ एक व्यक्ति बाबू कृष्ण के चुगली लगा देने छल। इहे बात सुनि कऽ खिसियाल कृष्ण बेटी के श्राप दऽ चिल्होरि बना देने छल। चारू वक्र सेहो पत्नी संगे रह चिल्होरिक रूप में रहबाक वरदान मांगने छल। सामा आ चारू बकरा चिल्होरि के रूप में रह लागल। एहन अवस्था देख कऽ सामा के भाई चकेवा घोर तपस्या कऽ अपन बहिन आ पाहुन के मनुष्य के रूप में घुराबऽ सफल भेल छल। इहे घटना के आधार बना कऽ बहिन सामा आ भाई चकेवा के स्नेह के पाबनि सामा चकेवा शुरू भेल बताओल जाइ छै। ई पाबनि में बहिन सब सामा चकेवा चुगला सहितक माटिक कलात्मक प्रतिमा सब बना कऽ चंगेरा में राखि साँझक समय एक ठाम में जमा भऽ गीत गाबै छै। सामा चकेवा के विशेष पात्र के रूप में रहल चुगला के मुंह में 10 दिन धरि करखा पोतल जाइ छै। सामा खेलाइत काल भायक प्रशंसा आ चुगला कहल पात्र के गारि पढ़ल जाइ छै। तहिना कखनो वृंदावन में आगि लगाओल जाइ छै तऽ कखनो चुगला के मुंह झड़काओल जाइ छै। छठक खरना सँ शुरू भऽ 10 दिन धरि सामा चकेवा पाबनि चलै छै। एकर बाद पूर्णिमा में अर्थात 11म दिन में भायक पूजा कयल जाइ छै। एकर बाद सामा चकेवा, सतभैया, चुगला सहित प्रतिमा भायक हाथ सँ फोड़ऽ लगा कऽ जोतल खेत, वन वा जलाशय में विसर्जन कयल जाइ छै। सहजे बुझि गेलियै जे भाय बहिनके प्रेमके जे छै प्रतीक। अखन जखन कि देख रहल छी जे पारिवारिक ढाँचा चरमरा रहल छै, परिवार सब टूटि रहल छै, अपन सहोदर भायमे सम्बन्ध नहि रहि गेलैए, बाप बेटामे सम्बन्ध नहि रहि गेलैए, भाय बहिन तऽ बहुत दूरके सम्बन्ध भेलै। तऽ ई जे छै पारिवारिक सम्बन्धके जोड़ैवला एहन जे पर्व सब छै ओकर महत्व तऽ स्वतः छै। अपन समाज में चुगली लगावला बहुत रहल आ एहन के देखार क समाज के स्वच्छ बनेबाक उद्देश्य सँ चुगला के झड़केबाक परंपरा रहल छै। घर में भाई रहै छै ने, ओ सब बहिन मिलके सामा चकेबा 10 दिन खेलै छथिन। सब गोरा मिल, सब सखी सब मिलके अपना घर में सामा बनबै छथिन। 10 दिन खेल के भाई के फाँड़ भरै छथिन। ई भाई बहिन के पाबनि छै, ताहि लेल ई सामा चकेबा बनै छै। 10 दिन तक दादी जरे फुआ सब जरे निमन से गीत गबै छी, निमन से खेलै छी, सब चीज निमन से। भाई बहिन के महत्व, सामा के महत्व ई छै कि भाई बहिन के प्रेम बढ़बै है, बढ़बै है, भाई सबके आशीष दे के जाइ है सबके, ताहि दुआरे। सामा खेले है, फाड़ भरै है तऽ भाईके आयु लम्बा होइ छै, ताहिके कारण से सामा चलायल गेल है, ओहिके कारण से हमसब सामा खेलै छी। सामा चकेबा लए मनबै छी कि भाईके लम्बा उम्र रहे, भाईके एगो तिहार होइ है भाई बहिनके बोला। एहि पाबनि मे सामा चकेबा के संगे 7टा चिल्होरि अर्थात सतभैया बनाओल जाइ छै। एहि मे सामा चकेबा, चुगला, ढोलिया, भरिया, सतभैया, बनतीतर, झांझी, कुत्ता, भैया, बटककनी, मलिनिया, वृंदावन सहित के रहै छै। ई पाबनि विशेष कऽ नेपालक मधेश थरुहट आ भारत के बिहार, यूपी सहितक क्षेत्र में मनाओल जाइ छै। मधेशक महत्वपूर्ण ई पाबनि पछिला समय शहरी क्षेत्र में लोप हेबाक अवस्था में पहुंचल छै। द्वापर युग से शुरू भेल भाई बहिनक स्नेहक ई पाबनि के संरक्षण आ संवर्धन क अपन संस्कृति आ परंपरा के जीवित राखब सेहो सभक दायित्व छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।